तू गाँव जाइ छो तऽ तनि हमरो चचा बहिन आर के कुछ समाद कहि दियो, आइ छठि में हमे नहा खाय दिन जरूर घरे पर रहबै। ओ तोरा कहलकै? हाँ। तऽ हमे आर की करबै? हमे आर तऽ नहि जानैत रहियै जे फल्ला जगह छै। अच्छा। तऽ हमरा एहि परंपरा में चलि एलै हन। हाँ। जेकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीत जाइ छै ने, ठीक, ओकरा कुछ कुछ पुतर के आगि दऽ के आइ समाज के हाथ धोबै छै। ऐसा आ ऊ जे आइ आबि जैथिन, ऊ जे अगर आइ चलि आबे तब अहाँ चिन्हबै? चिन्हबै ने, गाँव के बच्चा छै, चिन्हबे ने करबै। आ कहै छियै एते दिन भए गेलै से। आब देखियौ, हम तऽ कहबे केलियै जे 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीतले तऽ हमरा एहि परंपरा में चलै छै। अच्छा। जेकरा 12 बरस बीत जाइ छै, हाँ। ओकरा कुछ के कुछ पुतर के आगि दऽ के आइ समाज के हाथ धोबै छै तऽ छुटकारा पाबै छै। अच्छा अच्छा, ई काम करियौ, ई काली जी के मंदिर देखै छियै? हाँ। देखियौ, उन्नेस ने ऑटो वाला जे एतै ने, टोटो वाला रिक्शा, हाँ। वएह से कहीं आबैत हो तऽ देखियौ घुरि के। कहाँ लखन? कहाँ लखा दै छै? झूठे कहै छै। इन्ने घुरि के देखियौ, इन्ने घुरि के ने। आइन गोल डाइन गोल मान मान करो हमर संत बंगाल के सीखो तऽ मंजन घुरि के हमरा लग में आबि जइहे। मंजन का के बौआ नटुकबा चिल्लो। हाँ बोल हो तऽ तन चिल्लिए, लेकिन तू तऽ नहीं रहो, आब कतेक नमहर भए गेल हो। आखिर मान ले 12 वर्ष जे बीत गेलै। ओ अच्छा बाबू, कह समाचार रहलो ने? बहुत बढ़िया चाचा। कम दाम चललै ने बढ़िया? हाँ हाँ, खूब बढ़िया से। खूब बढ़िया कमेल हो। हाँ, अरे जाने छी गाड़ी पकड़ लिए, कहलिए 12 बरस के बाद जाइ छियै। हाँ, छठ पर्व के दिन रहे, भने आइले बाबू। कहलिए कुछ आब तऽ और चीज नहीं चलता, लेकिन कहलिए कुछ मर मिठाई। बंगाल होय के ले गाड़ी ओ घूम के तऽ कहलिए भुआ रुकले एक आध घंटा जंक्शन पर, कहलिए एक आध किलो मिष्टी ले ले छै मंजन का आर छड़ीदार भाई आर जे होथिन हुनको आर के खिलायल जेथिन। सुनो, बोलो। आब मिष्टी तिष्टी हम खाइ छियै, ओहो पर्व सनक दिन छै। अच्छा। आब मिष्टी हमे खाइ छियै तऽ हमरा बूढ़ेर भेलियै, हमरा तऽ पेटे खराब भए जाइ छै। आ छौड़ा छड़ीदारवा जुआन जहान छै, 2-4 पीस खिया दिहो ओकरा। अरे ओ तऽ बंगाल में मिष्टी कहै छै, अपना यहाँ तऽ मिठाइए ने कहै हाँ, छै। मिठाई कहै छै। तऽ नहि खैबो? हमरा की खिएबा बूढ़ ठेर के? आ छौड़ा छड़ीदारवा के, अरे छड़ीदारवा कहाँ गेलै रे? ओ छौड़ा लागै छै झाड़ा पी लेल भाई के। छड़ीदारवा रे, छड़ीदार अरे, बरगाई अइले, नटुकवा अइले। आइन गोल डाइन गोल मान मान करे हमर सत बंगाल के सिखो तऽ मंजल घुरि के हमरा लग में चलि गेल छड़ीदार। रे काका, हमरा बहुत जोर बोखार लागल छौ। आइले नटुकवा। वएह से तऽ बोखार लागल छौ हमरा। जाय दे, अस्पताल जाइ छियो दवाई ले। वएह अस्पताल जाइ छियो, डॉक्टर के सुइया देबै जाइ छियै। हमरा बोखार लागल छै, डॉक्टर के सुइया देबै, हमरा जाय दे ने। डॉक्टर के सुइया देबी तू? हाँ। बोखार तो ठीक भए जेतै। हमर ठीक भए जेतै। आ कल की तनी हमरा छड़ीदार के भेंट करे। कथी ले कहलो हमर नाम? किया कहलो ने? किया छौड़ा? आ बूढ़े रहिए, बोले आ गेलै हमरा। तोरा बोलाय मेरे बोले गेलै हैं? ओ छड़ीदार भाई, यहाँ आबो। अरे भोज भात खैले की बढ़िया रहलै हो? बाबू हमर सुगा नुनू, कहाँ रहा तू? नहीं तोरा देखे रहियो। हमरा कानैत कानैत हमरा बोखार लागि गेलै। बाबू काम धाम चल रहा बढ़िया? बिल्कुल खूब चले। भोज आर खैल हो तो बढ़िया रह। भोज खेलिए खेलिए तनी मनी बूढ़ सूढ़ चले खेलिए, बढ़िया लगलो ने? लगलै तनी, लेकिन ओहि तऽ मिठाई आर नहीं रहे। मिठाई नहीं रहे। अहा दुखे तो मिठाई लए के लिए है, कहलिए कि छड़ीदार भाई मंजल कार के ने दू चार गो मिठाई खिला देबे। बोलो हमरा छोड़ दे ना, तबियत गड़बड़ है। अरे दू चार गो पीस खा लेबो ने तब तंदुरुस्त हो जो, छेना ओरिजिनल छै हो, तुरंत खून बनि जेतो। बोलो डॉक्टर साहब कहलकै की हां तोरा ना से छेना वाला ने खराबी करता मीठ चीज। अरे ब्लड के कमी छल यहाँ के, आ छेना वाला खेबो ने ओरिजिनल। अभी डॉक्टर साहब के दूगो सुइया भोंक के लिए। आई डॉक्टर साहब तोरा भोंक देलखुन? हां हमरा भोंकलक। तोरे वएह खेबो त टनटना के तैयार भए जेबो। हाय मास्टर साहब आत सुंदरा मिठाइया छरीदार हो, सुंदरा मिठाइया ना हो छरीदार भैया, तुहरा खिलई बना सया बकचिया लागैना। सुंदर मिठाइया छरीदार हो, सुंदर मिठाइया छरिया हो, सुंदर मिठाइया ना हो छरीदार भैया, तोरा खिलई बना सया बकरिया गैया। आब नहीं खेबो मिठाई बढ़िया लगल। नीचे दनी निकल गेलै सब। आब नहीं खेबो। दू चार पीस आरो खाला ने। नहीं आब नहीं खेबो। आब नहीं खेबो। बाहि गेलै बाहि गेलै। आ आब नहीं खेबो। आ मंजन का बउआ न ठुकबा बोलो। अच्छा ई बतवा छरीदारवा के तो मिठाई खिला देलहो। हाँ लेकिन तू रहो कहाँ ई जानल चाहे छो? हाँ तो सुन ले, हम चल गए और श्री राज मोरन। श्री राज मोरन तिरिया राज। कथी गेलो तिरिया राज? हम गेलिए जादू सीखे ले। जादू सीखे गेलो? हाँ कथी जादू सीख ले? ई सब बुड़बक के काम छै। ऐसा बात है। हाँ सच्चा एक दिन के बाद तोरा याद होता जब हमरा विवाह में तू बकरी बाजार बारात गेल होल। हाँ हाँ गेलिए। हाँ ख्याल पड़ गेले गेल होल। हाँ ओइ जादुए के कारण हमर सास जे छथिन बहुरा ठोकराय। हाँ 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 अपन सब बारात के बंसा देलखिन। याद छ या भूल गेल हो? नहीं याद छै, याद छै। याद छ। हाँ वह खातिर बियाह के बदला गौना में चुकबै खातिर हम गेलियै श्री राज मोरंग जादू सिखै ले। ओ श्री राज मोरंग जादू सिखै गेलो? हाँ जादू सिखले? बिल्कुल जादू सीख के चलि एलियै। एकदम पक्का? पक्का। जय महादेव। बोलो जय हे माँ कमला। सुनो बोला। तोरा जांच लेबो। बोला ना की ई देखो ई मक्खी सब छै ने। हाँ। एकरा मार के तू नीचा गिरा देबो। अच्छा। आ एकरा फिर जिया देबो तब बुझबो। बोलबो छड़ीदारवा के। छड़ीदार कहाँ रहै छी? ई देखल चाहे छै मक्खी नीचा गिरे। कहै छै कि श्री राज मोरंग गेलिए जादू सिखै ले। श्री राज मोरंग हां जादू सीखे तो कुछो जांच आर ले लो। वह कहलिए कि जी मक्खी छै ने एकरा मार के गिरा देबो नीचा आ फिर उड़ा देबो तब बुझबो पक्का। अच्छा तो देखल चाहे छो? हां देख देख लो। परमंद परकारी का कहा डाकल डाकल हम मुद्दे के ठे समारो पे सोनी करोड़ पे प्राण देव रखो बालक प्राण दास सुमन पर बनेल जिनका सब बंगाल के सिखो तो सारा बरगाई सब गिर गेले रे। पथार लग गेले रे। अच्छा ई त भए गेले मार त देलके आ जियते तब ने बुझबे। एकरा फेर जिया दो। जी देखो देखल चाहे छो। हां। काल काल के बेटी मुमक साल दोनों हाथ में को this कल बाप भी काल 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 दाई समझ गल पर सब बंगाल से तो सारा सारा उड़ जाई है। बरगाई देखी हे बरगाई बुझा छै पक्का सीख लके। पक्का छै पक्का पक्का सीख छो। आरो जांच लोहो ने तो सुना। बोलो। तोरा बियाह में हाँ तोहर चच्चा जे तोरा कन्हा पर लग भागलक। हाँ हाँ। आ बौरा छोकरा जेकर का समझ घूर के ताकू। हाँ। आ उ घूर के ताकलख हुनकर एगो आंख ले लेलके। बिल्कुल। अगर उनका आंख बना देबो तब बुझबा तू पक्का सीख लेलहो। कहाँ छथिन चच्चा के बुलाबो? तुरंत बोलबै छियै। विमल भाई की बात मिलन भाई? ओ तोर भतीजा आइल ह। तोर माथा त नहीं खराब भए गेलो? हमर माथा ठीके छै। देखे छियै समाज भाई भोज खेलके हम कलके मर गेले हमरा भोज लावा भोजो खिला देलिए पगलेट नहीं त बतियेबो तो सच कहै छियै तोहर क्रिया कहै छियो। तोहर भतीजा आइल तू चिन्हबो ने? हां चिन्हबै ने। अच्छा ठीक छै। हम अंगुरी पकड़ के खेलैबैत रहिए सिखबैत रहिए बोलना। हां बौआ। हां चचा भैया आइलखुन तोहर चचा। विमल भाई देखो या छियो ना ई हमर भतीजा नहीं छियै। हमर भतीजा एतबे गो रहे। आ 12 बरस में नमहर नहीं होय छै। या छियो भतीजा पूछो ने। कुछ पता बतेबे तब न हम बुझबै जे हमर भतीजा छियै। आत काल चोर करियै चाचा हो अकल जोरी करियै ना हो हमर चाचा जे तोहरो चरनिया के से आवक जिया कैला बराबर गगन माप हो आ बराबर गगन छड़ीदार तोहरा कराना मोहन सब ले जिया लागे हो। शाकी जाबर रहतै न हो शाकी जाबर रहलै ना हमर चाचा सती माई कमलाना से आवक जिया गई। जय हो जय माँ कमला जय माँ कमला। आए कितने दिन के बाद देखे हमरा भतीजा के मिलल हमरा। चाचा। हाँ भतीजा। अपन घर के देवता माय कमला श्री राज मोरंग चल गेलखिन आ वहां से हमरा छोड़ा के अपन गांव राज भरौरा लेलखिन हैं। जय माय कमला, जय माय कमला। चाचा जे कष्ट तोरा आर के रहा लिखल उ तब हो गेलो। अब तोरा आर के आय के बाद कुछ नहीं हो सके छै। जय अब माय के कमला। तोहर बेटा नटुकवा अब तोरा लग में आबि गेलो। जय माय कमला, जय माय कमला। बहुत शक्ति हम आए। या सुना पहिले आई कहाँ रे तू जाने छु? कहाँ रहे? आई रहा श्री राज मोरंग में। श्री राज मोरंग गेल रहे? हाँ, जादू सीखल गेल। जादू सीखल गेले रहे? हाँ। सिखलकै यार? हाँ, जादू सीखना छै। कहलकै जे हम पूरा सीख लेलिए आ जांच लेलिए एगो जांच। हाँ। जांच में पक्का पकड़ेली। अब एगो जांच इएह छौ। कौन जांच? तोरा आँखि जे पौरा ठोकरा लेलकौ। हाँ हाँ। तोरा आँखि अगर बना देतै तब बुझबै जे पक्का सीख लेलकै। ठीके छै। बोलो। बौआ नटुकबा। हाँ बोलो। अपना चाचा के आँखि ठीक कर तब बुझबै तू पक्का सीख लो। चलो ठीक छै। आइन गोल डाइन गोल मान मान गोरिया मान सत बंगाल के सीखब तो हमरा चाचा के आँख ठीक भ जाइए। की विमल भाई? हाँ भाई मिलजन।